हेलो दोस्तों, अहाँ सबके गुड़िया किचन मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम मसाला बड़ी बनायब जकरा सालों भर तक स्टोर कऽ के राखि सकै छी और सब कोइ रखबे करै छथिन। और चलू हम बना के देखबै छी। सबसे पहिले हम लेलहुँ 4 तरह के दालि, चना दालि, उड़ीद दालि, मसूर दालि और मूँग के दालि। छिलका वाला लेलहुँ मूँग, छिलका सहिते, छिलका तऽ फायदा करबे करै छै। एहि चारू के हम बराबर मात्रा रखने छी, या एहिमे से कोनो एको गो दालि के बना सकै छी और बराबर मात्रा नहीं हैत तऽ कम ज्यादा कऽ के भी लऽ सकै छी। और एक बड़ा सा बर्तन लेबै, तेगारी कठौत जे हैत ओहिमे सब दालि के दऽ देबै, चाहे कोनो एको गो दालि के दऽ देबै फुलै लए। आ एहिमे पानि भरि देबै बढ़िआँ जकाँ और मिला कऽ एकरा राति भरि छोड़ि देबै। और हमर चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै और लास्ट तक वीडियो के देख लेब। हम बहुत ही सिंपल और आसान तरीका से बना के देखायब। देखियौ आब एकरा हम राति भरि फूलै लए छोड़ि देबै। आ सुबह के बाद देखियौ कते नीक से फूलि गेलै। आ एकरा हम पानी के पसा लेबै, पानि के। और पानि के हम फेकबै नहि, एकरा कोनो गमला सबमे दऽ देबै। चाहे केरैया दालि होइए चाहे रहरिया, कोइ भी दालि के अगबे बना सकै छी, बहुत ही टेस्टी बनै छै। आ गाँव घरमे तऽ चाहे बाहरोमे सब जगह बनबे करै छै दालि, किएक तऽ बरसातके मौसममे हरी सब्जी ज्यादा महगा रहै छै, तऽ ओहि दुआरे एकर अपन बड़ी बना कऽ लोक राखि लै छथिन। आ लेकिन बहुत ही टेस्टी एकर सब्जी बनि कऽ तैयार होइ छै। एकरा मिक्सी जारमे दऽ देबै और एहिमे आधा कप बराबर पानि दऽ देबै। ज्यादा पानि तऽ दैके जरूरत नहि छै। पहिले सिलौट पर पिसाइ छलै, आबो कोइ कोइ सिलौठो पर पिसै छथिन। सिलौठ वाला तऽ बहुत ही टेस्टी रहै छै, लेकिन मिक्सी जार आइ काल्हिमे तऽ सबके पास छै। मिक्सी जारमे पीसैमे बहुत ही आसानी होइ छै। आ एकरा फाइन पेस्ट नहि बनबैके छै, बस इसे हल्का कनि मोटे रहऽ दैके छै। देखियौ आ न ज्यादा पतला बनबैके छै। देखियौ कते नीक पेस्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै। एकरा एक बर्तनमे अलगसँ निकालि लेबै। देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै। आ ज्यादा पानि दैतियै तऽ पतला भऽ जैतै, तऽ बड़ी बनैमे नहि बनै छै। देखियौ सिलौट पर ओना पीसैमे तऽ टाइम लगै छै, लेकिन बहुत ही टेस्टी बनै छै सिलौट पर हुक्का। आब एना लेलियै एक पैन, मतलब कड़ाही, तावा कोइ भी लऽ लेब। मसाला बड़ी बना रहल छी, ओहिके लेल हम लेलहुँ आधा चम्मच धनिया, जीरा, गोलकी यानी मरीच, कनि मेथी लऽ लेलियै। अगर मेथी नहि पसन्द यऽ तऽ नहियो दऽ सकै छी। आ कनि गरम मसाला लऽ लेलहुँ, 2 छोटा टुकड़ा दालचीनीके, 5 से 6 लौंग, एक काली इलायची यानी बड़ी इलायची आ 2 हरी इलायची। किएक तऽ जतबे दालि देबै ओहि हिसाबसँ मसाला दैके छै। आ एकरा मुश्किलसँ 1 मिनट तक धीमी आँच पर गरम कऽ लेबै, जाहिसँ कि बढ़िआँसँ गरम भऽ जाय। और एकरा प्लेटमे निकालि लेबै आ ठंडा भऽ जेतै। ठंडा भेला बाद एकरा मिक्सी जारमे दऽ देबै। एकरा सिलौठो पर पीस सकै छी, कनि मोटा दरदरा। आ एकरा मिक्सी जारमे दऽ देलियै। देखियौ आ ज्यादा हमरा एकरा पेस्ट नहि बन, पाउडर नहि बनबैके छै। और एकरा लास्ट वाला छै तऽ एहिमे दऽ देबै सब मसालाके। देखियौ ताजा मसाला देनेसँ बड़ीके टेस्ट बढ़ि जाइ छै। और एहिमे हरियरका मिरचाइ या सूखल मिरचाइ जे यऽ लऽ सकै छी, चाहे मिरचाइके बुकनियो लऽ सकै छी। कनि हींग दऽ देलियै। हींग डालनेसँ टेस्टो बढ़ै छै और खराबो नहि होइ छै बड़ी। आ एकरा देखियौ कते नीक पिसा गेलै। आब एकरा ओहि बर्तनमे निकालि लेबै जाहिमे बड़ीके पेस्ट निकालने छलियै। देखियौ खरा जीरो दऽ सकै छी, अजमैनो दऽ सकै छी। हम सौंफ दऽ देलियै, दरदरा कयल सौंफ दऽ कऽ एकरा मिला देबै बढ़िआँ जकाँ। बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ ई चम्मच हटा देबै। आब एकरा दालि घोटनी जे होइए रही, ओहिसँ लगभग 4 से 5 मिनटमे मिलेबै आ बढ़िआँ जकाँ फुलि जाइ छै। देखियौ जते मिलेने जेबै ओते देखियौ कते हल्का भेल जाइ छै। आ नीचेमे कपड़ा दऽ देलियै जाहिसँ कि बर्तन फिसलै नहि। देखियौ आओर एहिसँ 3 से 4 मिनटमे बढ़िआँ जकाँ मिलेला बाद खूब बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ जाइ छै। एहिमे खायवला सोडा दैके जरूरते नहि पड़ै छै। देखियौ बहुत हल्का भऽ जाइ छै। आ एना हम पानि लेने छियै कपमे, एहिमे चम्मच लऽ कऽ हम देखबै जे अगर ऊपरमे बड़ी आबि जेतै तऽ बुझियौ बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ गेलै, आओर नीचे डूबि जेतै तऽ बुझियौ आओर मिलाबऽ पड़तै। देखियौ ऊपरे छै, यानी बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ गेलै। लगातार हम 4 से 5 मिनट तक मिलेलियै रहीसँ यानी दलघोटनीसँ। देखियौ दलघोटनी चाहे हाथोसँ मिलबै छथि, हाथसँ मिलबैमे कनि आओर टाइम लागि जाइ छै आ दालि घोटनीसँ कनि जल्दी भऽ जाइ छै। आ एना धूप छै तऽ एकरा धूपमे प्लास्टिक बिछा देलियै, कोनो प्लास्टिक लऽ सकै छी, कपड़ो पर दै छथिन, लेकिन कपड़ा पर कनि ओदारैमे दिक्कत होइ छै, ओहि दुआरे कोनो प्लास्टिक रहत ओहि पर देबै, पतला या मोटा कोनो प्लास्टिक। हम एतऽ गेहूँ आटाके प्लास्टिक लेने छी, चाहे इहो सब पतला कपड़ावला जे प्लास्टिक अबै छै ओहो पर दऽ सकै छियै। आ एहिपर ओदारैके जरूरते नहि पड़ै छै प्लास्टिक पर। आ एकरा हम साइज जे देने छी मेझोले साइज बनौने छी। देखियौ आ सब बड़ी बनि कऽ तैयार भऽ गेलै। एकरा सालो भरि तक स्टोर कऽ कऽ राखि सकै छी। आ रखले जाइ छै, एके दिनमे तऽ लोक नहि खाइ छै बड़ी। बरसातके मौसममे हरी सब्जी सब महगा रहै छै तऽ एकरा बैगनमे दऽ कऽ अदौरी तऽ बढ़िआँ लगै छै। अगबे अदौरी बना सकै छी सरसो मसाला दऽ कऽ, बहुत ही टेस्टी बनै छै। आ देखियौ एकरा दिन भरि छोड़ि देलियै, एक दिनमे 3 से 4 दिनमे सुखि कऽ तैयार होइ छै बड़ी। देखियौ आ ओहिके बाद अपने ओदरि जाइ छै। देखियौ अपने ओदरि गेल छलै तऽ एकरा एगो प्लास्टिक पर दऽ देलियै, एकरा 3 से 4 दिन बढ़िआँ जकाँ धूप लगा देलियै। आ बहुत ही झनझनाइ छै आ बहुत ही हल्का भऽ जाइ छै। देखियौ आओर एकरा हम 1 साल तक यानी साल साल भरि जते बनै छै ओते बढ़िआँ होइ छै ताजा। एकरा बीच बीचमे धूप लगा देबै तऽ आओर बढ़िआँ जकाँ रहत। आओर एकरा स्टोर कऽ कऽ डब्बामे राखि लेबै, डब्बा या प्लास्टिक कोइ चीजमे बान्हि कऽ राखि लेबै, जेना पापड़ आरके रखै छियै तेनाही। देखियौ और फेरो मिलब एक नई रेसिपी के साथ। Thank you, धन्यवाद।